जय मिथिला मैथिली। केहन छियै अहाँ सब? आशा करै छी कि बहुत नीक होइब। जो अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै, आ संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचै। और संग संग ज्वाइन बटन के सेहो दबा लेब, ज्वाइन बटन के सेहो दबा लेब। देखबै अहाँके बगलमे जे छै से ज्वाइन बटन के ऑप्शन देल गेल अछि। ज्वाइन बटन के दबेलासँ ई प्रॉफिट रहत कि कोनो भी इम्पोर्टेंट महत्वपूर्ण वीडियो अहाँ लग सबसँ पहिने पहुँचै। तऽ देखियौ, आजुक जे वीडियो यऽ ओ अछि you ji C net जून जून 2024 के कट ऑफ पर हम लऽ के आयल छी जे कोना की कट ऑफ रहत, और हम प्रॉपर एहि पर मैथिली के बारे में गप करब, मैथिली विषय के गप करब, मैथिली विषय पर जे छै से हम चर्चा करब। तऽ देखियौ, सबसँ पहिने मैथिली के जे कोड होइ छै, कोड ओ सब्जेक्ट कोड होइ छै अहाँके 18। कते छै? 18। तऽ सबसँ पहिने हम अहाँके सब्जेक्ट कोड पर जा रहल छी। सब्जेक्ट कोड देखियौ, हम नीचा स्किप कऽ रहल छी। देखियौ नीचा एखन 14-15 आबि गेल। देखियौ एतऽसँ तऽ सबसँ पहिने देखियौ ई अहाँके हम एकटा चीज आओर देखा दी कि एहि पर ध्यान देबै अहाँ सब। एतऽ अहाँके सब्जेक्ट भऽ गेल, एतऽ सब्जेक्ट भऽ गेल, एतऽ अहाँके कैटेगरी भऽ गेल, आ एतऽ अहाँके जे छै से असिस्टेंट प्रोफेसरके लेल कट ऑफ भऽ गेल, आ एतऽ अहाँके जे आर एफ भऽ गेल। कोन चीजके? जे आर एफ असिस्टेंट प्रोफेसर, यानी एतऽ जे आर एफ के रिजल्ट छै आ एतऽ अहाँके नेट के रिजल्ट छै, कट ऑफ देल गेल छै, आ एतऽ जे छै से अहाँके कैटेगरी वाइज देल गेल छै। तऽ देखियौ, ध्यान देबनि, ई दिसंबर 2023 के अछि और इएह के अकॉर्डिंग जे छै हम अहाँके बता रहल छी कि कोना की अहाँ सबके कट ऑफ रहत, कियाकि हमरा लग जे छै पूरा डाटा लगभग में एकत्रित भेल अछि और वएह डाटा के आधार पर हम एहि बेर के कट ऑफ अहाँ सबके बता रहल छी। सबसँ पहिने देखियौ, एतऽ अहाँके जनरल या तऽ जनरलमे जे छै से देखियौ अहाँके 192 आओर 222 पर जे छै से अहाँके जे आर एफ गेल छै। 222 पर ध्यान देबनि तऽ देखियौ एतऽ महत्वपूर्ण अछि कि जे आर एफ जे छै से हर कैटेगरीमे से, प्रत्येक कैटेगरीमे से जे छै अहाँके एकटाके विद्यार्थीके जे आर एफ दै छै। आओर जे आर एफ के तऽ बारेमे अहाँ सबके तऽ जानकारिए यऽ कि 1% मात्रे जे छै जे आर एफ दै छै आओर 6% जे छै अहाँके नेट दै छै। नंबर ऑफ स्टूडेंट पर 6% अहाँके नेट दै छै आओर 1% अहाँके जे आर एफ दै छै। आओर जनरल वाला के जे छै, जनरल वाला के 300 के जे एग्जाम होइ छै ओहिमे 120 नंबर लौनाइ अनिवार्य छै, यानी 40% जे छै, 40% अहाँके लौनाइ अनिवार्य छै। 120 नंबर से लऽ लियै तऽ अहाँ तखने जे छै से अहाँ ओहिसँ बाहर भऽ गेलियै, ठीक छै। आओर एनी आरक्षित वर्ग लोकनि छै जेना O B C, S C, S T आ पी डब्ल्यू डी जते भी छथि, हुनकर नम्बर, हुनका जे छै 105 नंबर लौनाइ अनिवार्य छै। 105 नंबर नहि लौलकनि तऽ ओ बाहर भऽ गेल। आओर याद रखब, जेना मानि लिअ कोनो विद्यार्थी 105 के बदलामे 106 नंबर लाबि लेलकै आ ओकरा कैटेगरीमे एकोटा विद्यार्थी नहि छै, मतलब एकोटा बैसले नहि छै कैंडिडेट, एकोटा बैसले नहि छै, तखन ओ विद्यार्थीके होइके पूरा चांसेस भऽ जाइ छै। तऽ जतेक विद्यार्थी बैसै छै ओतेक रिजल्ट अबै छै। तऽ देखियौ एतऽ कोड अहाँके 18 भऽ गेल, 18 से शुरू भऽ रहल अछि मैथिली। तऽ एतऽ देखियौ अहाँके अनरिजर्व देने छै, जनरल के देने छै, 192 पर अहाँके नेट गेल छै। पिछला बेर 192 पर नेट गेल छै और 222 पर जे छै जे आर एफ गेल छै, जेकि 222 जिनकर नंबर आयल रहे हुनका अहाँके एकटा विद्यार्थी के मात्र जे छै नेट देने छै। 11टा कैंडिडेट के जे छै से अहाँके नेट निकलल छै, एकटा विद्यार्थी के जे आर एफ निकलल छै। तऽ आब हमरा एहि बेर के जे छै से तुलना करबाक छै। तऽ देखियौ पिछला के अपेक्षा जे छै ई जे 222 देख रहल छियै ने, तऽ पिछला के अपेक्षा हमरा कम चांस लागैया, बहुत कम चांस। कहैके अर्थ भेलै कि 90%। आब देखियौ आ भऽ सकै छै कि हुनकर ओ विद्यार्थीके डाटा हमरा लग नहि आयल हेतनि। लगभगमे लास्टो लास्ट जतऽ तक हमरा लग डाटा आयल छै, ओहि डाटाके आधार पर हम अहाँके तैयार कऽ के हम बता रहल छी। तऽ 90% चांस अछि कि 222 पर जे आर एफ नहि देतै। हँ, नेटके रहि गेल तऽ नेटके अहाँके वएह रहत, जेना 190 पर नेट गेल छै तऽ 190 तऽ हम मानि के चलै छी, 190 92 पर गेल छै तऽ 190 हम मानि के चलै छी, मुदा 192 पर अहाँके कट ऑफ नहि रहत। कम से कम जिनका 195 के आसपास आयल अछि तऽ लगभगमे ओ जे छै से अहाँके सेफ छी। जनरलमे जिनका भी 195 नम्बर आयल अछि, मार्क्स आयल अछि, तऽ ओ जे छै से अहाँके पूर्ण रूपसँ सेफ छी। दोसर कि 222, 222 तक नहि जेतै, जहाँ तक हमरा अनुमानित अछि कि 210 तक जे छै से अहाँके अंतिम तक जा रहल अछि, या 210 के आसपास आयल हेतै तऽ हुनका जे छै जे आर एफ के चांसेस ज्यादा बनै छै। मुदा नेट तऽ निश्चित छै जे 11-12 टा नेट अहाँके निकलत। तकर बाद मैथिलीमे ओ बी सी आबि जाइ छी। ओ बी सी मे देखियौ, ओ बी सी मे पिछला बेर जे छै से 176 पर गेल रहै, जाहिमे 8टा कैंडिडेट के जे छै कैंडिडेट के नेट के सर्टिफिकेट देल गेल रहै और 200 पर जे आर एफ गेल रहै। कतेक पर? 200 पर। ओहो बेर जे छै अहाँके 206 या 205 जिनकर अछि हुनका नेट तऽ निश्चित अछि, जे आर एफ ओ के चांसेस बनि रहल यऽ। 205 या 206 पर अहाँके जे आर एफ के चांसेस बनि रहल यऽ। तऽ एते हम कनि हम 2 पॉइंट 3 पॉइंट देखियौ इएह रहत, एहिसँ ज्यादा अहाँके कट ऑफ नहि रहत। 2 पॉइंट 3 पॉइंट जे छै से 2 मार्क्स 3 मार्क्स जे छै से पाछे रहत, ज्यादा नहि रहत, याद राखब। तकर बाद देखियौ, यानी 8टा कैंडिडेट के यूज नेट के सर्टिफिकेट देल गेल रहे, मात्र ओहो कैटेगरी में देखियौ एकेटा कैंडिडेट के जे छै से जे आर एफ देने रहे। Maithili E W S, E W S में जे छै से 170 पर अहाँके कट ऑफ गेल रहे, 170 पर कट ऑफ गेल रहे। मुदा देखियौ पिछला के अपेक्षा जे छै से क्वेश्चन एहि बेर अहाँके टफ छलै, तऽ ओहि हिसाब से जे छै से हमरा जे लागि रहल यऽ कि पिछला के अपेक्षा, पिछुलका के अपेक्षा जे छै से एहि बेर कट ऑफ अहाँके कम गिरत। तऽ मानि लिअ ई डब्ल्यू एस मे 170 पर गेल रहे, तऽ हम जे छै से एकरा सेपरेट जे लगभग में हम 180 पर मानब, 10 मार्क्स हम ज्यादा करके हम मानि रहल छी, कियाकि टफो रहे के कारण भेलै आ किछु कैंडिडेट एहि बेर ज्यादा मात्रा में निकलल छै, कियाकि री एग्जाम भऽ गेलै ने। जून वाला जे एग्जाम जे छै अहाँके ओ री एग्जाम भऽ गेलै, यानी विद्यार्थी के तऽ तैयारी रहबे करे, ऊपर से जे छै से अहाँके जून वाला कैंसिल भऽ गेलै आ 2 महीना समय दऽ देलकै, आ ताहि लऽ के जे छै से विद्यार्थी आओर तैयारी में रहलै, तऽ ताहि लऽ के जे छै से लगभग में एहिमे अधिक मात्रा में विद्यार्थी निकलल छै। तऽ देखियौ कट ऑफ तऽ रहत वएह, लेकिन वएह छै कि मानि लिअ नंबर ऑफ स्टूडेंट ज्यादा रहतै तऽ कट ऑफ कनि आगाँ पाछाँ जा सकै छै। तऽ मानि लिअ जेना 170 पर गेल छै पिछला बेर ई डब्ल्यू एस के, तऽ अधिक मात्रामे जेना 8टा कैंडिडेट छै, तऽ हमरा जहाँ तक एखन तक आंकड़ा जे आयल जे ओहिमे लगभग 6-7टा 7टा स्टूडेंटके तऽ हम देख लेलहुँ जिनकर मार्क्स जे छै से लगभगमे 180 के आसपास आबि रहल। मानि लिअ 180 मार्क पर जे छै से स्टूडेंट पुरि जाइ छै तऽ ओ 170 वलाके किया लेतै? हँ, लेकिन चांसेस एतो बनि रहल छै कि भऽ सकै छै 3-4टा एहन स्टूडेंट हेतै जे 180 या 100 जे छै से अहाँके 76 या एहिके आसपास रहत। 170 आओर 176 अथी 80 के आसपास अछि तऽ ओ अहाँके पूर्ण रूपसँ सेफ छी, पूर्ण रूपसँ सेफ छी, चिन्ता नहि करू, भऽ जायत। तकर बाद एतऽ देखियौ, एतऽ हम आब आबि जाइ छी एस सी एस टी मे। तऽ एस सी मे देखियौ, एस सी मे 178 पर अहाँके गेल छै कट ऑफ, और 192 पर जे छै से अहाँके जे आर एफ गेल छै। तऽ कहैके हमर अर्थ ई भेल कि जँ एस सी मे यदि एकोटा स्टूडेंट हेता और हुनका, हालांकि जे छै से हमरा नीचा मे जे छै से अहाँ सब अपन अपन कैटेगरी आ प्लस जे छै से मार्क्स कते आयल अछि ओ हमरा कमेंट करू तऽ भऽ सकै छै हम नेक्स्ट वीडियो कट ऑफ पर आओर बना देब। यदि अहाँ सब निश्चित पूर्ण रूपसँ सही जानकारी हमरा देबनि तऽ ओहि आधार पर जे छै से हम कट ऑफ फेनसँ बना देब। तऽ कोन कैटेगरीमे किनका कतेक नंबर आयल अछि हमरा नीचाँमे कमेंट करू, एहिसँ हमरा पता चलि जायत कि किनकर कतेक नंबर जा रहल छै आओर के सेफ छथि आओर के नहि सेफ छथि, हम तखने कमेंटके माध्यमसँ कहि देब। एस सी भऽ गेल, एस सी मे 178 पर गेल रहै छै। तऽ देखियौ एस सी के कहनाइ मुश्किल छै, किएकि भऽ सकै छै ओहिमे एहन अहाँके तैयारी वाला स्टूडेंट रहै छै तऽ भऽ सकै छै अहाँके 178 गेल छै, 180 पर जा सकै छै। आ एहनो भऽ सकै छै यदि नंबर ऑफ स्टूडेंट कम हेतै, ओकर तैयारी जे छै से ओ लास्ट हेतै, यानी 160 हेतै तखनो ओ सेफ छै। तऽ एहिमे कहनाइ अहाँके मुश्किल रहै छै। तकर बाद एस टी मे रहि गेल, तऽ एस टी मे यदि जे भी कैंडिडेट के यानी एक सए, देखियौ पिछला बेर 114 पर गेल रहै, 114 पर अहाँके जे छै से नेट आओर जे आर एफ जे छै से अहाँके 114 पर, मतलब वएह स्टूडेंटके जे आर एफो भेटलै आ नेटो भेटलै, मतलब नहिए के बराबर है के छै। मानि लिअ हिनका 105 लेनाइ छलै आओर हिनका मात्र 114 आयल छै, 114 पर हिनका नेट जे आर एफ दऽ देने छै, तऽ कैंडिडेट नहि हेतै ताहि लऽ कऽ हिनका भऽ गेलै। तऽ ओहो बेर कहनाइ मुश्किल छै। जे भी कैंडिडेट अहाँके एस टी मे बैसल छी तऽ लगभगमे अहाँ सब सेफे छी। जे आयल अछि 140, 130, 135, तऽ निश्चित रहू, रिजल्टके इंतजार करू, भऽ सकैए अहाँके निश्चित 99% भऽ जायत। बाँकी कैंडिडेट सब देख लियौ, पी डब्ल्यू डी सबमे जे छै से अहाँके पी डब्ल्यू डी, एल एम मे, एच I मे, एहि सबमे जे भी कैंडिडेट बैसै छथि हुनका भऽ जाइ छै। आओर देखियौ एहिमे एच I मे, एच I मे जे छै से अहाँके 182 पर जे छै से जे आर एफ गेल रहै। तऽ देखियौ एतऽ लगभगमे हमरा लगैए बाँकी जे छै से कैटेगरी अहाँके खालिए छै। तऽ देखियौ हमरा लगैए लगभगमे अहाँ सबके बता देलहुँ पिछलाके अपेक्षा, एते मानू कि पिछलाके अपेक्षा जँ अहाँ सबके नंबर ओहिके आसपास अछि, 1-2 पॉइंट नीचा या 2 नंबर, 2 मार्क्स ऊपर 2 मार्क्स नीचा अछि, तऽ लगभगमे सेफ मानू अहाँ सब सेफ छी और रिजल्ट के इंतजार करू। हाँ नीचा में लेकिन कमेंट करब तऽ हम निश्चित तखने अहाँ सबके रिजल्ट दऽ देब कि की हैत आ नहि हैत। तऽ नीचा में अहाँ सब निश्चित जे छै कमेंट करू। हमर यूजीसी नेट के, यूजीसी नेट के बैच दिसंबर वाला चालू भऽ गेल अछि। दिसंबर वाला बैच अहाँके चालू भऽ गेल अछि, दिसंबर 2024 के बैच चालू भऽ गेल अछि और एकटा एखन मात्रे क्लास भेल अछि। जँ अहूँ सब क्लास लेबऽ चाहै छी तऽ 82 10 28 8 00 7 पर हमरा से गप कऽ सकै छी। ओना नीचा डिस्क्रिप्शन में हम नंबर सेहो दऽ देलहुँ। प्ले स्टोर से पी के सर मैथिली एप्लीकेशन डाउनलोड कऽ लिअ, ओतौ जे छै से हम क्लास लॉन्च कऽ देने छियै यू जी सी नेट दिसंबर 2024। बाकी विशेष जानकारी के लेल अहाँ हमरा से गप कऽ सकै छी। बैच दिसंबर वाला चालू भऽ गेल अछि। तऽ धन्यवाद।